सूर्यास्त होयवला छै आओर कतेक खूबसूरत नजारा छै अखन, बहुत ही गजबके। सरसों फुलायल छै मस्त, एकदम पियर पियर सौंसे लागि रहलै हन। आओर देखियौ ई जे छै एहिठाम ई कतेक विशाल बड़क गाछ छै, एकहक गो सिर मतलब जे छै से एकहक गो वृक्षके बराबर छै। देखियौ एहन बहुत दूर दूर तक ओन्हरो सब लागल छै। देखियौ तऽ अहाँ चारू बगल घुमि के देखाइयो ने। देखियौ अहाँ सबके शहरमे एतेक विशाल बट वृक्ष देखैके लेल नहि भेटत। अहाँ सब मोबाइल पर फोटो देख कऽ आओर ओ की कहै छै ओहि दिन बहुत सुन्दर जे होइ छै, मतलब बड़ा गाछके कथीके पूजा करै छियै अहाँ सब ये, हम भूलि गेलहुँ। ओहि दिना अहाँ आरके बहुत जरूरत पड़ैत हैत। देखियौ अगर जँ एहि बड़ा गाछमे पूजा करै लए भेटत तऽ अहाँ जे रील कनिको लऽ कऽ आबै छियै, लपटै छियै, लपेट पेबै 5-7 बेर। देखियौ तऽ, देखियौ तऽ कते मोट छै, देखियौ कतेक खतरनाक लगै छै। आओर एहि बेर जँ ई पूरा टच भऽ जेतै तऽ कते भयानक भए जेतै। देखियौ, देखै छियै बहुत खतरनाक गाछ छै। देखियौ पानि देखै छियै गाछके से क्षतिग्रस्त कए देने छै, लेकिन कोनो बात नहि, ई गिरतै नहि, बहुत खतरनाक वाला छै। आओर एहिठाम देखियौ एकटा जे छै से कनि गोके जीनो बनि गेलै हन। आओर ई छै मलौलक घाट।